के बेटी हम छी दुलारी, शनिचरी हमर नामिया। बाबू के बेटी हम छी दुलारी, शनिचरी हमर नामिया। राजा जनक जी के गाम हमर नाम मिथिला धामिया। गे जल्दी चल गए। वाह, चल ना, अपने तऽ छी गाना में अथी केने। ए, नाचे गाना जे में हम लागल। अपना बॉयफ्रेंड के खुशी में गाना गाबै छियै। आयल हेतै हमर बॉयफ्रेंड हमरा से मिलै ले। जल्दी चल, जल्दी चल, लेट भऽ गेलै गे, बहुते लेट। कते टाइम लगा देलकै, अखन तक नहि एल हन। स्कूलके टाइम तऽ भऽ गेल है, एते बजे तऽ चलि आबै छलै, पता नहि कतऽ रहि गेलै। कतहु नजरोमे नहि आबै है। आ एते तऽ बजबे नहि करबै, टोकबे नहि करबै। एते कहीं टाइम लगेलकै हन। कहलियौ की, हाँ, तू एतै रुक, ठीक छै? अतै? हाँ, खाली किताब धर, हमर मोबाइल धर, ठीक ना? हम आबै छी अपना बॉयफ्रेंड से मिलके। की ठीक छै। हे, आ भगिहे नहि जब तक हम नहि एबू तब तक, ठीक छै? ठीक आ छै। कोइ अगर अयतौ तेना कऽ सीटी मारी। जा, हमरा बुते नहि छै, तू मारिहे, बुझली? हम भागि जेबो ओतऽसँ, ठीक? ठीक। ठीक छै, ओतऽ रहिहे। ठीक छै। जे बाप रे बा, देखक तऽ जते दिन अबै छै तते दिन जाय बेर तै बेर कहतै कि तू ओतै पर रह आ हम आबै छियौ मिल के बॉयफ्रेंड से। बुझक तऽ एहन कहीं आदमी भेल कऽ? हमरा तऽ अपने करेज फटत रह देख देख के। आब एकरा जरे हम आब एना कऽ के आब देखै छै, देखै छै एकरा हम की से की करवाइए देब। जाउ, हम नहि बात करब अहाँ से। किया, अहाँ हमरा से किया नाराज छियै? कैला बात करब आँय? अरे लेट अते भऽ अते जाइ देर छै हमरा ने। वेट करे पड़े है कन। देखियौ, स्कूलमे छुट्टी देतै सर तभी ने अयबै। कोशिश हम केलियै खिड़कीसँ कूदैके, किताब फेंक देलियै बाहर, लेकिन हम नहि कूद पेलियै, ताहि दुआरे फेरसँ फँसि गेलियै। नाराज नहि हो ने अहाँ, जानै छियै ने, अहाँ अगर नाराज होइ छियै तऽ हमरा एकदमसँ दिल धड़कऽ लागै छै जोरोसँ। अच्छा ठीक है, अते टाइम कथी ला लागि गेलै से पहिले बताउ आँय? अरे सर जी छुट्टी नहि दै छलै ने, सर छुट्टी देलकै, हम भागल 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 चलि एलियै हन। आ पता यऽ, चुनमुनियाके ओतऽ खड़ा कऽ देलियै हन, कहलियै कोइ एतै तऽ तू सीटी मारियै। एगो बात पूछू अहाँ से? बोलू। अहाँ जे हमरा से भेटै छियै, मिलै जुलै छियै, तऽ ओकरा दिक्कत तऽ नहि होइ है, तकलीफ तऽ नहि होइ है? अरे ओकरा किया दिक्कत हेतै? ओकरा तऽ सएह छै, ओकरा बियाह भेल छै ने, तऽ ओकरा किया हमरा बॉयफ्रेंड से दिक्कत हेतै, बताउ तऽ? से बात तऽ सहिए कहै छै, लेकिन कोनो कोनो लड़कीके तकलीफ होइत रहै है कि अपने जाहे मिलै ला हमरा छोड़ि दै है, बैठा दै है तऽ देते देर। छोड़ू ने, हटाउ ने। अरे ओकरा तकलीफे हेतै तऽ तकलीफ कऽ कऽ करतै की हमर? आँय, अहाँ हमर छी, हमर रहबै। से बात तऽ छैहे। एगो बात कहू? एगो नहि, दूगो कहू। कहियो अहाँ हमरा धोखा तऽ नहि देबै? केहन बात अहाँ करै छी? धोखाके तऽ बीचमे नामे नहि आबऽ दियौ ने। अहाँ हमरा धोखा देब ने हम अहाँके धोखा देब। नहि, एहि दुआरे कि देखै छियै आइ काल्हिमे मोबाइलमे, टीवीमे, न्यूज पर कि लड़की सब जे अक्सर लड़काके साथ खेल लै छै, ओकरा धोखा दऽ दै छै बीच रास्तामे। ताहि दुआरे हम नहि चाहै छी कि फेर हमरो साथ उहे हुए। देखू, लड़की कभी जानि बुझि कऽ धोखा नहि दै छै। कभी कभी हँ, लड़की मजबूर जरूर भऽ जाइ छै शादी बियाहके लऽ कऽ, ताकि ओ माय बाप ओकरा मजबूर कऽ दै छै। बाद बाँकी ओ जकरासँ प्यार करै छै ने सच्चा दिलसँ, ओकरा लेल तऽ ओ जान तक दऽ दै छै। लड़की कभी धोखेबाज नहि होइ छै। अच्छा। हँ। चलू, बहुत अच्छा। तब सुनू ने। बोलू। तऽ कहलियै आखिर छुप छुप के कब तक भेंट करैत रहबै, मुलाकात करैत रहबै? अच्छा, शादी करैके विचार छै की? हँ, हम सोचलियै कि पढ़ाइयो आब खतमे होइवला छै, तऽ किया नहि दुनू आदमी शादी बियाह कऽ लेती। देखू, हमर सोच यऽ कि जे जीवनमे इंसानके एके बार शादी होइ छै, तऽ चोरी छुपी हम नहि करी, भागि पड़ा कऽ नहि करी, शादी एहन करी जे पूरा दुनिआँके लोक देखै, है ने? शादी तऽ हम अहीँसँ करब, लेकिन माय बापके राजी कऽ कऽ। अच्छा। हँ। चलू, धूम बहुत बढ़िया धड़क्का और से। खुशी के बात, पूरा सही समाज के सामने में दोनों गोटा प्यार के इजहार करब, अरे शादी करब। अरे प्यार के लिए है ना, कोई चोरी नहीं के लिए जे चोरी छुपी दुम दबा के निकल जाय के छै। सही। पूरा दुनिया के सामने लड़बै डटबै, नहीं प्यार हासिल हेतै तऽ जान से मरबै, और की। चलो ठीक छै, तऽ आब जाय के आज्ञा दियौ, कियाकि घर पर खोजे देतै भाभी हमरो ने। जल्दी। तऽ की करबै? इहे अहाँके आदत खराब यऽ, आबै छियै बस जायके तैयारीमे रहै छियै नीटा। की करबै, गाँव घर छै ने, कोइ देख लेतै तऽ की कहतै? ठीक छै। ठीक छै की? ठीक। फेर काल्हि भेंट करब। जरूर। इतने बजे की? ठीक। ठीक छै, बाय बाय। दाय गे दाय, धो छी कते टाइम लगा देलकै। एते एते देर छौड़ा सबके संगे बात करैमे लगतै। हाँ, बातो करतै तऽ जेतै एतै तुरंत बात। चुनमुनिया चल। हाँ हाँ ठीक छै, ले चल। एते एते देर लगा दै छी बात करैमे आ मिले जुलेमे। तोहर मोबाइल हो पासमे, हमर मोबाइल घर पर छै, बुझली ने। हमर घरोवला फोन करत हो तऽ फोन पर फोन करत, हमर माय बाप खोजत हो तऽ कहत हो छुट्टी भेलै कखनी अखन तक। चुनमुनिया तू एते किया गोसाइत रहै छी से कह। अरे तोरा पता छौ ने, बॉयफ्रेंड लगन 4 घंटा अगर लागि जाइ छै ने तऽ कमे बुझाइत रहै छै। हाँ तऽ तोरा ने कमे बुझाइ छौ, हमरा तऽ बहुते देर बुझाइ छै। तोरा अपना से छौ तऽ दिन राति बितबै छी तऽ मोबाइल लऽ के तऽ हम नहि ने आबै छियै जे हमहूँ बतियेबै बैठ कऽ। चल गोसानी गोसानी, ठीक छै चल। एना कऽ करैला रोपलियै, घिरा रोपलियै, सब झुगनी कैता सब एकटा नहि फड़ै छै। पता नहि केकर नजर लागि गेलै से नहि जाने। सबके जे देखै छियै बाड़ी झाड़ीमे दुनियाके केनी केनी लत्ती छै आ दुनियाके करैला फड़ै छै, दुनियाके घिरा फड़ै छै, झुगनी फड़ै छै। हमरा बजार खसुआके की भऽ गेलै लत्तीके, मन तऽ होइए उजाड़े पुजारि कऽ कऽ फेक दो, एकटा नहि फड़ै उड़ैके नाम लै छै। भौजी ये भौजी देखियौ, दूर जाओ। अहाँ एता छियै बाड़ी में, हम घर पर खोजे लागल छलियै। की अहाँ तऽ सब दिनके कार्टूने रहि गेलहुँ यौ बौआ। कहलहुँ की की मोबाइल तऽ घरेमे छै ने तऽ देखा देतू रहए। कथी? कहलहुँ कि अहाँके भैया हाँ एकटा बात अहाँके कहै छी, बहुत सुन्दर। आब जे एना एना जे जहाँ तहाँ घूमल बुलै छियै से एना भरखाल जगती नहि घूमू। अहाँके भैया एगो वीडियो कॉलिंग पर एगो जे छै फोटो व्हाट्सएप पर भेजलखिन हन, एतेक सुन्दर लड़की छै अहाँ लेल से बुझियौ हमरा तऽ देखेके मन गदगद भऽ गेल जे एहन सुन्दर इंद्रपरी जगती हमरा दियादनी हैत। भौजी हाँ भैया के कहियो कि फोटो उटो नहीं भेजेला कोनो लड़की के, कियाकि हम ओकरा से नहीं शादी ब्याह करबे, हम जेकरा से प्यार करै छियै तकरे से ब्याह करबे। आँय हाँ धुर जा, ई की कहि रहल छी? सही बात हम कहि रहल छी। आइयो बौआ, तऽ ई बात तऽ हमरा अहाँ नहि बतेलहुँ, केकरो से चक्कर चलैया? कोन लड़की छियै आइ यौ? हम बता रहल छी ना, अपने बगल गांव के उ लड़की छै, बहुत सुंदर छै, खूबसूरत छै आ पढ़ै छै स्कूल में, तऽ हमरा ओकरा से प्यार भऽ गेलै। दुनू आदमी एक दूसरे के चाहै छियै, एक दूसरे के बिना रहि नहि सकै छियै। दूर जा। तें दुआरे केहन भैया छी? के कहि देबै। आइयो तऽ भैया की कहथिन? आँय? भैया के कुछो नहि कहबै, भैया के कहि देबै जे अपने से लड़की पसंद कऽ लेने तऽ छै। एक काम करू ने, हमरा ओ लड़की के फोटो देखा दिअ तऽ दुनू के हम मिलेबै, अगर जे सुन्दर हेतै से हमरो जे छै मन हम पसंद अखने अहाँके फोटो देखा दै छी, देखियौ देखियौ। गे दाइ गे दाइ, लेकिन बौआ जे कहियो एहिसँ सुन्दर अहाँके भाय जे छै से लड़की भेजलखिन तकर फोटो छै। हमरा लिए इहे सुन्दर छै भौजी, जकरा से दिल लागि जाइ छै ने ओकरा लिए उहे हीरोइन रहै छै, चल बुझलियै? ई की कहै छै अहाँ तऽ बड़ अहाँ खेला टेंशन नहि लिअ, बस हम एकरे से प्यार करै छियै, एकरे से बियाह करबै। यौ बौआ, अहाँ तऽ बड़ खेलाड़ निकललहुँ यौ, लेकिन अहाँ केना गोपनीयमे रखलियै? कम से कम दिल के बात तऽ भौजियो के बतैतियै रहए, लेकिन अहाँ भैया के पटा लेबै ने, कहबै भैया के एना एना बात छै जे बौआ अपने लड़की देख लेलकै हन, अपना खुशी से बियाह करतै, अपना पसंद से बियाह करतै। ठीक छै तऽ आब एखन तऽ नहिए हेतै, रातिमे तऽ आबै छै ड्यूटीसँ हाँ तकर तऽ मना बाद लेबै भैया के। देखै छी। चलू भौजी, भूख लागल है, खाना दिअ ना। चलू चलू दै छै, लेकिन ओहि बदलामे अहाँ की देबै? अरे जे अहाँ कहबै से दऽ देबै, चलू ना। चलू चलू। कते अठगर विधे नहि है का, तें दुआरे हमरा बकरीके देह पर रुआ नहि चढ़ै है, तें दुआरे अकेले की करू की नहि से नहि जानि। आइ बेटी हमर बेचारी एगो है का आ से पढ़ाइ लिखाइमे बिजी रहै है, ओकरा देखै बकरी चरा कऽ तऽ ओकर पढ़ाइ लिखाइ चौपट भऽ जेतै। तें दुआरे जे ओकरा कहै छै पढ़ाइ लिखाइ पर तू ध्यान दे बेटी आ हमर नाम रोशन कर, ताकि सीना चौड़ा कऽ कऽ चलब गाँवमे, ढोरबाके बेटी पढ़ाइ लिखाइ कऽ कऽ ऑफिसर बनलै हन। आ तें दुआरे बकरी हम अपने चरबै छी। भिनसरे लऽ गेल छलै खेतीमे चराबै लए, अखनी बान्हि देलियै हन। आ से अठोरबा है दुनियाके धेने, अठोरबा धेने बोझा बोझा ए पानियो नहि पियलियै हन, पानियो नहि पियलियै हन। गे चुनमुनिया बोझा आइ गे के तू ओतऽ घूमै छी, हमर बेटी कतऽ गेलै? दुनू संगे पढ़ै लए गेल छलै। तऽ हम घूमब ने तऽ की करब? आ जा गे, तू संगे ने तऽ पढ़ै लए छी हमर तऽ बेटी संगे संगे गेलै तऽ की तोरा बेटीके हम ठीक रखले छियै से पहिले कह ने। हम पढ़ाइ लिखाइ करै लए छी, पढ़ाइ लिखाइ कऽ के अपना घर आबै छी, अपना काम धंधा देखै छी कि तोरा बेटी जकाँ छी। तोरा कहै छौ ठीका लिए लए, बात पुछलियौ कि संगे जाइयो तऽ संगे ने अबै छी। हाँ। तऽ तू देखै आबि गेलियै, ओ कतऽ रहि गेलै? तोहर बेटी पढ़ाइ लिखाइ थोड़े करै लए जाइ हँ। जा गे, केहन बात करै छ का? आँय, पढ़ाइ खातिर हम जे अयबै बकरी छकरी सब अपने चलाबै छी का ओकरा हम पढ़ाई पर जे ध्यान को जे दिए ले सब दिन तू बकरिए चरावा बेटी के सब दिन कॉलेजे भेजत रह आ बेटी त कॉलेज नहीं पढ़े ला जा जहाँ छोरा मर्दवा से मिले ला जा गे केन बात बैठा गे ठीक है केन बात तू बैठा आय के कहै छियै केहन बात नहीं बोलै छियै हमरा साइड कऽ देता कहता हिये रा चुनमुनिया हम आबै छियै बॉयफ्रेंड से मिल के हमरा खार कऽ दे दू दू घंटा हम खार रहै छियै आ उ जाइ है तऽ नहि पता है रहै है बॉयफ्रेंड से मिले ले और की बुझा ये सही बात है सहिए कहै छियै कक्का एक दिन के थोड़े है सब दिन तब यहाँ ढाठी करे कते हम बर्दाश्त कऽ के रहब से पहले कह ना बाप रे कहनाइ बाप जरूरी है ना हाँ, अगर जे कोनो हानि कोल कह तू हमरे ना कहब हाँ तोरा जरे जाइ छलो हमर बेटी कतऽ छै आगे मायके कतऽ? पहिले जब कहने एहन कतऽ? बात छलै त तू आई बात कहि रहले हमरा तऽ हमरा पहिले ना- किया ने कहले देखा पहिले से हमरा खाली कोइ छलै सिखा दै छलै हमरा पापा के नहि कहे हमरा बाबू के नहि कहे हमरा घरमे केकरो नहि कहे तऽ हम नहि कोइ छलै हमरा बर्दाश्त से फाजिल हो हम सोचलिए बात के देखियौ। सुन ले हमरा बोले तऽ हम बात के जे सोचलिए जे हमरा संगे रहे आज ई कहीं भागिए जेतै छोरा संगे तऽ हमरे ने पकड़ होतै ओकर बात हमरे ने पकड़तै ताहि दुआरे हम तोरा आइ कहि देलियै कोनो बात होतै तऽ हमरा नहि कहिह से कहि दै छियै बहुत बड़ा गलती केली हन तू एते बड़का राज के छुपा के तू अखनी के आब आब नहि ने छुपा के रखलियै आब तऽ कहि देलियै पैसा ने हम कहलिए बेटी हमर पढ़ैया का हाँ। ए दोसर लीला कर रहले हन तऽ आज सहेली छोड़बै सहेलिए नहीं जकाँ रहै छै, छोड़बै नहीं सहेली छौड़ी फाजिल के भऽ जाइ छै तऽ की छोड़बै करतै नहीं ओकरा? ठीक छै जा हम जाइ छी कोन जाइ छी देखे ला जाइ छै का बाप रे बहुते लेट भऽ गेलै आइ हमरा लेकिन सचमे कहीं बाबू पितैते नहि जान बचि गेलै नहि छै बाबू देखो तो चैन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई यार मुझे भाता नहीं है कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है हाल हाल के घर सर बाहर दै छियै बाबू बुझबो नहि करतै जे हम कखन एलियै नहि एलियै आ कामो भऽ जेतै बाप रे बाप जहियासँ हमरा मंगलसँ प्यार भेलै हन तहियासँ पता नहि हमरा कोनो काम धन्धामे मोन लागै छै आ नहि पढ़ाइ लिखाइमे मोन लागै छै आब ओकरा हम कहि कऽ आ बियाह शादी कऽ कऽ आ एकदमसँ हम ओकरा साथे रहबै जहाँ रहतै तहाँ हमरा बसक बात आर नहि छै एको दिन ओकरा बगैर जीना बहुत कठिन बहुत हम ओकरा लए व्याकुल रहै छी हरदम मोन होइए कि जे साथे ओ रहए हमरा चौबीसो घंटा हमरा साथे खाए पिए उठे बैठे सुते बाप रे सनिचरी हाँ सनिचरी हाँ बाबू जाय आज लेट कहाँ लगलो तोरा कथी अते लेट कहाँ लगलो तोरा जा आय लेट कहाँ लागले बाबू तू चुनमुनिया के संगे पढ़े जाइ छी का आ तू कहाँ दून जे है छड़ा मर्दा से बतियाइ छी के कहल कहू चुनमुनिया करे के हमरा चुनमुनिया हाँ ऊ धोचिया की बात आय ऊ धोचिया अपने खेला करी छै ठप तू खेला के गे आय ऊ कहल के जे काका की कहै छ हमरा बैठा दै हक आ कहे के तू बैठ अगर हम आबै छी बॉयफ्रेंड से मिलने देखो बाबू गलत बात आगे ई सब तोरा गलत पढ़ाई बात। लिखाई खातिर हम जे बकरी चराना छोड़बा देलियौ करे बकरी हम अपने चरा हमर बेटी पढ़ लिख के हमर नाम रोशन करब आ तू ई करबा छी गे आय बाबू ऊ सब झूठ बात छै बाबू छौरी झगड़ा लगबै छै ओ नहि चाहै छै जे हम पढ़िए लिखिए बुझलो झगड़ा नहीं लगबे उ सही बात कर रहले हन सुन ले आय छै तोरा पढ़ाई लिखाई बंद हाँ की तू अंगना में रहबी घर अंगना के काम काज करबी लेकिन पढ़ाई लिखाई ऐसे नहीं करबी देखो बाबू तू हमर बात माना हम तोहर बेटी छियै कि ऊ तोहर बेटी छियै आय ओ हम सही बात कहै छियै बाबू एहन हम कोनो गलती नहि कर ना करबे गे, तू ना करबे हमर ना करबे गे, हाँ? की की सपना हम देख रहल छी कि हमर बेटी नाम देखब नाम रोशन करब हाँ आ तुम ना करब लागल सके ना करब लागल सके बेला दिया मुंह का से फुला दो तोरा तें दुआरे ऐसे पढ़ाई लिखाई तोर पर घर में तू रह चल चल चमड़ा बखार दो चमड़ा हम आज से पढ़ाई लिखाई तोर बंद भऽ गेलौ बुझकता केहन कुका निकलले हमर बेटी केहन कुकाला की हम सपना सजा कऽ छिका जे बेटी पढ़ लिख हमर नाम रोशन करत आ ई जाकर छाड़ा मर्दवा से बतिया है छाड़ा मर्दवा से दोसरा आदमी नहीं लागी हम ठेठा देबौ ठेठा हरम जादी कहीं के बुझक आय पढ़ाई लिखाई त्याग दुआरे बंद कर देलियै घर अङ्गनामे रहतै, घर अङ्गना काम काज करतै आ अङ्गनामे रहतै, पढ़ाइ लिखाइ नहि करतै। कते टाइम भऽ गेलै, एखन एखन तक नहि एलै। एते बजे तऽ चलि आबै छलै ने, एको बेर फोनो केलकै, कभी कहबो नहि केलकै जे हम आबै छी। पता नहि कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै। सब दिन एकरा चक्करमे एते हमरा वेट करे पड़े, इंतजार करे पड़े है। की करियै? अच्छा, कोई बात नहीं, लेट सेट एबे करतै। प्यार करै छै, ओहो हमरासँ प्यार करै, कनि इंतजार तऽ करही पड़तै। चुनमुनिया, चुनमुनिया। हाँ। कहियो तू अकेले? हाँ। और शनिचरी कतऽ रहि गेलै? शनिचरी? हाँ। ओकरा से की बात करे के छै तोरा? देखी, केहन बात कहै छी तू। तऽ जनै छी कि हम ओकरासँ कते प्यार करै छियै, ओहो हमरासँ कते प्यार करै है, तऽ ओकर हम इंतजार हर हमेशा हम करते रहै छियै ने। हाँ, ठीके छै। पता नहि किया नहि एलै कने। आइ ओ साथ राति के तऽ हम अकेले पढ़ि के एतियै। की भेलै जे ओकर तबियत उबियत खराब है की? हाँ, बड़ तबियत खराब छै, अस्पताल भर्ती छै। अस्पताल भर्ती है? हाँ। की भेलै ओकरा तोरा से? पता ने। की भेलै ओकरा से? की भेलै? तू ओकरा इंतजार में तू बैठले ने कहीं रह जाइ है, तू ओकर मुँह देखते रह जाइ, ताबे पारो भऽ जेतौ। पार भऽ जेतै? हाँ तऽ आओर की। अरे, कहाँ पार भऽ जेतै? तू ओकरा से प्यार करै छी, उ कोनो और छोरा से प्यार करै छी। है, तू बता भऽ गेलही, तू सनकि गेलही। ओ सिर्फ हमरा से प्यार करे, ओ हमरा सिर्फ चाहे, हमरा सिवा ओ ककरो नजर उठा के नहि देखै छै, केना ओ दोसर संगे भागि जेतै? चुप कर, तोरा लग सफाई जगता बोली बोले छै तऽ कहै छै बड़ नीक लड़की छै, 100 छौड़ा से बात करै छै। 100 छोरा से तऽ बात की करै आओर छै? की, एक एगो तोहे छी तारा तेल। चुनमुनिया, तू सही बाजै छी? हम सही कहै छियौ, बुझली ने, हम कतौ झूठ बोलै छियै थोड़े। लेकिन हमरा तऽ कहलकै कि सिर्फ हम अहें से प्यार करै छी, अहें से हम बात करै छी, अहाँके सिवा हम केकरो तरफ नजर उठा के नहि ताकै छी, तऽ फिर 100 छोरा से ओ बात करै छै? हाँ, तऽ प्यार करे वाले ओनाहिते ने कहै छै। लड़का भी बात करै छै 100 छौड़ी से तऽ कहै छै हम अहें से सिर्फ प्यार करै छी, अहाँ सिवा कोइ नहि छै। तऽ तेनाहिते छै, तोरा से कहि देलकौ तऽ तू ओकर बातके मानि लेलही। हमरा साथमे रहै छै, हम जानै छियै, तू की जाने गेलही? सही बात कहै छी, हमरा से ज्यादा तऽ तू जानैत होबी, किया तऽ तोरा गाँव घरके छौ ने, तोहर तब? सहेली छौ। हम तऽ दोसर गाँवके छी, हमरा तऽ तू जे कहबी सेहे हम जानबै। तोरा लगन आधा घंटा एक घंटा आबैत हेतै, बात करैत लेकिन हेतै। एगो बात कहियो चुनमुनिया? हाँ। ओकरा नीक नहि होतै। ओकरा हम दिल से प्यार करै छियै, दिल से चाहै छलियै, आ ओ हमरा साथ एते बड़का धोखाधड़ी केलकै, एते बड़का विश्वासघात हमरा हाँ, साथे तब केलकै। तऽ सएह बुझी, तोरा पास आबै छलै मोबाइल लऽ कऽ नहि ने आबै छलौ? ना। हमरा पास मोबाइल धऽ के आबै छलै, 100 फोन आबैत रहै छलै छौड़ा सबके। ना, ओकरा कहियो नहि हम माफ कऽ सकै छी, कहियो माफ नहि कऽ सकै छी। ओकरा भगवानो नहि माफ करतै। ओ हमरा साथ खेलकै, हमरा दिलके साथ खेलकै, हमरा जज्बातके साथ खेलकै। ओकरा कहियो हम माफ नहि करबै, कहियो माफ नहि ठीक छै, करबै। हम जाइ छियै, हमरा आइके लेट बाद भऽ हम जायत। कहियो नहि मिले लए एबै, कहियो नहि। सहीमे लोक सब कहै छै कि लड़की बेवफा होइ छै, लेकिन एते दिन तऽ सुनै छलियै, आइ हम देखो लेलियै कि सहीमे लड़की बेवफा होइ छै। आइके बाद हम ककरोसँ प्यार मोहब्बत करबे नहि करबै। जतऽ हमर भैया भाभी कहतै शादी बियाह करै लए, ततऽ हम कऽ लेबै, कऽ लेबै, लेकिन कोनो लड़कीके पीछे आब नहि जेबै आ ककरोसँ प्यार मोहब्बत नहि करबै, नहि करबै ककरोसँ प्यार मोहब्बत। केना जाइए हम मिले ला ओकरा से? पता नहीं, ओकरा से जब तक अगर हम नहीं मिलबै, हम मर जेबै। चौरी आबि कऽ हमरा पता नहीं हमरा बाबूके की से कहि देलकै। शनिचरी, के भेलो गे? चुनिया। किया कानै छी? तू स्कूल गेल रही? हाँ, हम स्कूल गेल छलियै। आइ किया ने तू स्कूल गेली? सुन ना। की बोल? मंगला भेटल रहो? मंगला की कहलको हमरा बारेमे? भेटलो छलै। की कहलको हमरा बारेमे? बोलना, बोलना, की कहलको? आब तोरा की कहतौ उ? तोरा की कहतौ? ओकरा तऽ देखलियो, एगो छौरी के बाइक पर बैठा के जाइ छलै। की? हाँ। नहीं, देख चुनमुनिया, ई एना नहि भऽ सकै छै। सच बता, सच बता तू। देखी, हम आँखि से देख के एलियै तऽ तू बात कथी करै छै हमरा? हम खुद देखलियो ह, वहाँ पर देखलियो ठाढ़ा छलै, बुझली? आ जब लड़की एलै ने तऽ लड़की के बैठलको बाइक पर आ लऽ के चलते रहि गेलो। नहीं, एना नहि भऽ सकै छै। उ तऽ हमरा संगे वादा केने रहे साथ जिए मरे के। उ हमरा सब ओनाहिते वादा करै ओ छै हमरा बुझली साथे जिए वादा मरे के वादा केने रहै लेकिन प्यार शादी करै करे छै दस दस गो से लड़की के आ लड़का के घर लड़ देख चुनमुनिया हाँ हमरा यकीन नहि होइ छै हमर मंगल एहन नहि भऽ सकै छै ओ अच्छा। सिर्फ हमरे से प्यार करै छलै तऽ तोरा कहै छलै तोरे से प्यार करै छै अखन हम आँखि से देख के एलियौ से ओ लड़की के बैठल को चलते रहि गेलो आ हम हाथ पारिते रहि गेलियो तऽ कहाँ बोललो एको बारी चाहे पुछलक एको बारी नहि चुनमुनिया ठीक छै हम जाइ छियै की नहि हम लुटि गेलियै बर्बाद भऽ गेलियै गार्जियनोके नजरमे गिर गेलियै हमर प्यारो हमरासँ छुटि गेल नहि मंगला एना नहि कऽ सकै छै हमरा अलावा ककरो आओरसँ प्यार नहि कऽ सकै छै हमर प्यार एतेक कमजोर रहै जे क्षण भरिमे हमरा प्यारके भुला कऽ ककरो आओरके भऽ गेलै ना मंगलाके की बुझाइ छै अगर ओ हमरा बगैर जी सकै छै तऽ ओकरा बगैर हम नहि जीबै जी कऽ देखेबै ओकरा जी कऽ देखेबै दाय गे दाय कतऽ कतऽ खोजलियै आइ नारायणपुर वाली अङ्गना गेलियै ओकरा रामपुर वाली अङ्गना गेलियै कतहु नहि सकरियो वाली अङ्गना गेलियै हन कतहु नहि भेटै छै कतऽ हमर दियोर चलि गेलै मंगला से नहि जानि कतऽ खोजियै देखियौ खोजैत खोजैत हमरा लगैए कि जे तखन सब सियात भऽ गेलहुँ आ ई तऽ घोड़ा बेच कऽ जे छै से या मचानपर नींद गाबि रहल छथिन यौ बौआ बौआ उठू तऽ हम कतेक आदमीसँ पुछलियै जे हमरा मंगला देवरके देखलियै देवरके देखलियै अहाँके किया जे छै से नहि आइ किछु खैलियै नहि पिलियै भोरे उठै छलियै भौजी हमरा चाय दिअ बना कऽ आइ ओहिना गिलासमे चाय ओहिना कुर्सीपर रखले छोड़ि कऽ भागि गेलियै आ हम जब घरसँ निकललियै तऽ ओनाही चाय रखल छै नहि नाश्ता केलियै हन किछु नहि की भेल अहाँके किछु नहि भौजी बस भूख नहि छै बौआ सारे बात तऽ दिलके हमरा शेयर करै छलियै एकेटा तऽ जग दुनिआँमे हमर देओर छियै आ तब हमरा अहाँ नहि बतेबै तऽ केकरा बतेबै अहाँके की भेल अन्तके बात हमरा बताउ बस तबियत कनि गड़बड़ लागि रहल छै तबियत गड़बड़ लागि रहल यऽ तऽ तबियत गड़बड़ लागि तऽ हमरा कहू ने तऽ हम चौकपर सँ दबाइ ला कऽ दऽ दियै नहि तऽ चलू हम ओतहि जे छै से देखा दै छियै आ दबाइ अहाँके खुआ देबै ठीक भऽ जायत भौजी छोड़ू ने की बात कथी लए खोजै छलै हमरा हम खोजै छलहुँ एहि दुआरे जे भैया अहाँके फोनपर फोन करै छै जे की बौआके कहलियै नहि हेतै तऽ देखै छियै खूब तुरफान लगन छै चौदहे तारीखके तऽ एहि लगनमे बौआके बियाह कऽ देबै हेतै तऽ हम आबि जायब 11 तारीखके केकरासँ केकरासँ ओ लड़की रहै तकरा ताहिपर हम कहबो केलियै जे नहि यौ अहाँ जे देखलियै से ओहन लड़की नहि छै बौआ खुदे जे छै से पसन्द केलखिन हमरा फोटोओ देखलखिन हँ से बड्ड नीक लड़का छै तऽ जाहिमे खुशी बौआ रहथिन हुनकर जिन्दगी काटैके छै हुनका आगेके समय देखैके छै अहाँ की करबै तऽ कहलकै ठीक छै बौआके पुछियौ अगर हेतै तऽ लड़कीवला जे छै से गार्जियनसँ बात कयल जेतै तऽ ओकरेसँ हाथ माङ्गल जेतै नहि भौजी ओकरासँ हम नहि बियाह करबै भैया जकरासँ चाहतै तकरासँ चाहे अहाँ जकरासँ चाहबै तकरासँ बात विचार करू जकरासँ हम प्यार करै छलियै ने ओ लड़की धोखेबाज निकलि ई की गेलै बाजै छियै बौआ धोखेबाज सही बात कहै छी भौजी पता नहि आइ काल्हिके लड़की सबके की भऽ जाइ छै जब दोसर लड़कासँ प्यार मोहब्बत करैत रहै छै तऽ फेर तेसर लड़काके बीचमे कैला लाबै छै आ ओ एक से नहि कादुन एक सए से ओ बात करै छै हमेशा बौआ, फोन पर लागल रहै छै जब ई बात छलै तऽ अहाँके पहिले बताबऽके चाही ने आ अरे- पहिले सोचि समझि कऽ कदम उठाबैके चाही ने अरे हमरा की पता कोई भी लड़का चाहे कोई भी लड़की जब एक दूसरे से मिलै छै तऽ ओकरा नजरमे नए रहै छै आ पहिलिए बार मिलन रहै छै हमरा की पता कि ऐसे पहिले भी कते लड़का से प्यार मोहब्बत केने छै ओ ओ तऽ बुझियौ ओकर सहेली चुनमुनिया छै से हमरा सारा बात कहलक कि एना एना बात दोसर लड़का से प्यार मोहब्बत करै छै तखने से हमर दिल टूटि गेल चुनमुनिया भौजी के भेलै प्यार नाम से हमरा विश्वास उठि गेल खत्म भऽ बौआ गेल धैर्य रखू ई बताउ चुनमुनिया के भेलै ओकर बहिन भेलै ओकर सहेली है ओकरे साथे पढ़े जाइ छलै जाइ छलै आबै छलै ताहि दुआरे भौजी आब जे भेलै से भेलै बात खत्म करू भैया जत्ता चाहते जे लड़की से कहते ने बियाह करै लए हम शादी करै नहि लए बौआ तैयार भऽ जेबै अहाँ जे छै से बहुत खुशीसँ रहियै आ एकाएक जे छै से गाममे आबि गेलियै आ एकाएक नफरत करऽ लगलियै एक काम करू तऽ ओहि लड़कीके जे छै से नम्बर दिअ हम जे छै से थोड़ा बात कऽ कऽ देखै छियै बौआ भौजी ने ओकरा से कथी बात करबी अहाँ हमर अहाँ देवर छियै ने हमर बात अहाँ मानू एक कल हमरा दिअ जे देखियौ ओकर आव भाव की हेतै भौजी ओ बेवफा छै नीक लड़की रहै छै तब ने ओकरा बात करै छै आँय एगो लड़कासँ ओ बात करै छै तब ने सए गो लड़कासँ बात करै छै ताहि दुआरे जे भेलै से भेलै बातके खतम करू चलू एकेटा हमर देवर छियै ने अहाँ बात समझू ने अहाँके कतेक जे छै से हम प्रेम करै छलियै, लेकिन एहि दुआरे हम अहाँके शादियोके लेल नहि अथी करै छियै। आब कहै छियै जे शादिए कऽ देबै, नहि तऽ समाजके लोक की कहतै जे केहन एकर ललमुनिया भौजाइ छै जे अपना स्वार्थके लेल देवरके नहि बियाह करि रहल छै। ओहिना तऽ दुनिया बदलामे रहै छै जे अथी भाभी जे छै से देवरके रखने छै, शादी नहि करै छै। ठीक छै ताहिके लऽ भौजी। कऽ हम अपन सोचै छी जे अहाँके अगर अहाँके नहि विश्वास हुए ने तऽ हम एड्रेस पता दऽ दै छी अहाँके। ढोराईपुर ओकर घर भेलै, ओकर बापके नाम भेलै ढोरबा। अच्छा। हाँ, लड़कीके फोटो तऽ अहाँके हम देखाए देने छी, अहाँ जाके पता कऽ लिअ। जब नहि विश्वास होय तऽ लड़की केहन छै, धोखेबाज छै, बचलन छै, बेहाया छै, बेवफा छै, जाके अहाँ पता कऽ लिअ। ठीक छै बौआ, अहाँ चैन रहू, अहाँ जाउ घर पर, खाना खा लेब, सब चीज बना कऽ राखि देलहुँ। हम इएह प्यारे एनही जा रहल छी आब धराईपुर। आर हुनका जे छै सब घरमे के सब छै हुनका एते तऽ पता नहि, ओकर बाबू छै आ बस उहे रहै छै, दुइए गोटा रहै छै। ठीक छै, आब हम विलम्ब नहि करबै। अगर बात पटि गेलै तऽ 14 तारीख वाला लगनमे हम धूमधामसँ अहाँके जे छै से विवाह करि देब। कोइ पता नहि चलतै जेकरा माँ नहि छै, माँके जे छै से पूरा अहाँके जे छै से दर्जा ई भुजाइ देत। अहाँ टेंशन नहि लिअ। ठीक ठीक छै, छै भौजी। जाउ घरमे खाय लए। देखियौ, अपना देवरके तऽ खुशीसँ जे छै से धूमधामसँ शादी करबै। आ जाइ छी आब आगे ढोरहाइपुर ढोरबाजीसँ बात। चलैत चलैत हमरा जे है दुनू प्यार दुखा गेल, बहुत दूर गेल रहिए। दाय ये सनी। हाँ बाबू। कहलियौ की दाय, आइ खुशखबरी के खबर हौ का। खुशखबरी के खबर? हाँ। कोन खुशखबरी छै बाबू? गे तोरा खातिर लड़का देख के एलियै हँ। के? लड़का बड़ चिक्कन है का, पढ़ल लिखल है, खानदानी है। चाहै छियौ कि अगला जे 20 तारीख के आबि रहलै हन वएह लगन में तोहर शादी कऽ दियौ का। हम तऽ चाहै छलियै मंगलाके, हम सोचने रहियै जे मंगलासँ प्यार करै छियै, मंगलेसँ हम शादी करबै, ओकरे घरवाली बनबै, लेकिन ओ एते बड़ा धोखेबाज निकलि जेतै, एते बड़ा दगेबाज निकलि जेतै, हम कभी सपनामे नहि सोचने रहियै। आइ अगर हम बाबूके बातके ठोकरा दै छियै तऽ फेर हम ने घरके रहबै ने घाटके रहबै। बाबूके बात मानैएमे हमरा भलाइ छै। गे की भेलो, कथी के गुंदुन गुंदुन कऽ रहल छी? नहि बाबू। रिश्ता नहि पसंद हौ? नहि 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 नहि, एहन कोनो बात नहि छै बाबू। माय बाप लोकके बाल बच्चा लए थोड़ी गलत सोचै छै, लेकिन हमरो कुछ सपना रहे, ख्वाहिश रहे। आब तू कहै छौ बियाह कऽ देबो, तब एहिमे हम की कहि सकै छियै, तोहर जेहन मर्जी। आइ नहि काल्हि तोरा तऽ विवाह करहे के छलै ने। इएह छियै। ओनाहितो बेटी कहाँ पर घर छियै? के होइ है, बेटी पर घर के होइ छै का। बियाह कऽ देबौ तो अपन घर दुआर जेबे। कहिया तक हमर देहरी पर रहबे तू, कहिया तक? ताहि दुआरे चाची के अपना माथा पर के बोझ हम हटा ली। सही छै बाबू, तू जे फैसला लेबो उएह फैसला में कोइ हमर फैसला। छियै? के छी? ई ढोराई बाबू के आंगन भेलनि? हाँ हाँ, ढोराई बाबू के आंगन छै। हँ, कहलियनि तऽ ढोराई बाबू कहाँ छथिन? अरे हम ही भेली ढोराई बाबू, की बात? अच्छा नमस्कार। अहाँ के छी? नमस्कार नमस्कार। तऽ हम छी अयलहुँ हन एक बात लऽ कऽ। कोन बात? आओर कोन बात? हमर घर भऽ गेल मंगलपुर। आओर मंगलपुर। हँ, आ मंगला छथिन, हुनकर हम भाभी भेलियनि। तऽ एहिके लऽ कऽ अयलहुँ हन आ जे ई अहाँके। अच्छा खुश रहू खुश रहू। ई अहाँके बचिया भेलखिन? हमर बेटी भेलै सनित्री। तऽ कहलियै जे हमरा देवरसँ बात चलै छलै और प्रेम कहानी बहुत तक आगे तक बढ़ि गेलनि रहए। रे आ जब केकरा प्रेम चलै छलै? अहाँके बचिया के और हमरा देवर के। हाँ। आ जब शादी विवाह के सारे चीज जब बात आगे तक बढ़ले, जब हमरो तक कान तक हमर देवर कहलखिन तऽ हमरो सबके रिश्ता पसंद भेल। सब चीज कहलियै ठीक छै, अहाँके जब खुशी यऽ तऽ जब सब हिनका चाल ढाल सारे पढ़ाई लिखाई सारे चीज अपने के खानदान के बारे में सारे चीज हमर देवर बतेलखिन। हाँ। तऽ हमरा खुशी भेल। हमर घरवला रहै छथिन दिल्लीमे, हुनको फोनसँ कहलियनि, सब खुशी भेलखिन। आ जब शादी विवाह के बात जब चललै हन आगे तऽ सुनै छियै जे बीचमे नफरत कऽ देलखिन, कहलखिन जे आब नहि चाही। गलत अंगना में हाथ चलि एलियै हन, जाओ ओतऽ से। नहीं बाबू। जाओ एतऽ से। बाबू। कहाँ घरे या? हाय हाय फा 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 यार बड़ा बात की बाज रहल छियै? सुनू ना बाबू। आँय? बाबू पहिले सुनू। सुनू, स्थिर दिमाग के अहाँ जब लड़की के पिताजी छियै तऽ एते टेंशन से काम नहि होइ छै। अहाँ स्थिर दिमाग से पहिले अपना अरे बच्चा से टेंशन पूछू। लिअ पड़ै छै बाबू। हमरा बेटी के विवाह शादी लागि गेल है का, सब चीज फाइनल करन छियै कि 20 तारीख के बियाह करबै अपना बेटी के। आँय, ई दोसरा बात कहाँ बीच बाजल छियै अल्लाह बला? बाबू। अच्छा अच्छा, प्यार सुनू। मोहब्बत अपना पहिले- मछी देमा। पहिले सुनू ने, एते हल्ला नहि करियौ, बस 1 मिनट अपना बचिया से हमरा बात करो। अरे कोनो बात नहीं करत हमर बेटी, कोनो बात नहीं करत। बाबू शांत भऽ जाउ ने अहाँ। केने एने सुनू। बात कह। कहलहुँ हमरा देवरमे की कमी रहै जे अहाँ जे छै से साफटा नफरत करऽ लगलियै आओर दोसर छोरा मुनसासँ अहाँ प्यार करऽ लगलियै, 10 गोसँ अहाँ जे छै से हँसऽ बाजऽ लगलियै, 10 गोसँ साथे अहाँ घूमऽ फिरऽ लगलियै। ई पहिले बताउ जे एते गलती किया केलियै? देखू एहन बात नहि बोलू अहाँ हमरा सामनेमे। हम किया बतियेबै दोसर दोसर छोरा मर्दाबासँ? हम आइ तक कोनो छोरा मर्दाबासँ नहि बतियेलियै आ ना ही अहाँके दियोरसँ हम नफरत केलहुँ हँ। नफरत तऽ अहाँके दियोर हमरासँ केलक हँ। हमर दियोर? हाँ, हमर धोखा अहाँके दियोर दियोर हमरा देलक ना हँ। ना ना कि दोसर लड़की के मोटरसाइकिल पर बैठा कर ई की घुमाबै। कहि रहल छियै? सही कहि रहल छी। एकदम नहि। हमर दियोर तऽ एतेक अहाँसँ जटिल प्यार करि रहल यऽ से देखै छियै आइ 2 दिनसँ खाना पीना सभटा त्यागने छथिन, ने बाजै छथिन ने मुँह छथिन। मुँहके जे छै से हँसी तऽ हुनकर सारे गायब भऽ गेलै हँ। वएह रहथिन तऽ भाभी भाभी एते हँसी उसी, साफ खाना पीना त्याग देलखिन। कहै छथिन भाभी हमरा लेल दुनिआँमे किछु नहि छै आओर हम जे छै से आब बुझियौ कि हम प्राण हटि लेबै। हम कहलियै बौआ किया? तऽ सारे बात हमरा बतेलखिन हन आ वएह हमरा भेजलखिन हन। नहि नहि। आओर अहाँके बारेमे एतेक जे छै से अथी कहलक हन जे 12 गो छोरा मुनसासँ सबसँ कहि रहल छै। ओ चुरमुनिया जे छै अहाँके सहेली जे छलै वएह हमरा सब बात जे छै हमरा देओरके माथा भरि कऽ हमर देओर जे छै सनकल छै। की चुनमुनिया ई बात हाँ कहलकै हन? हमरा बारे देओरके, हाँ, जे 2-2 गो छोराके लऽ कऽ जेने तेने चलै छौ, जहाँ तहाँ जे छै से घूमैत रहै छै। हमरो तऽ हँसै चुनमुनिया से कहलकै आँय जे तू एक दिन स्कूल नहीं गेलही आ तोरा बॉयफ्रेंड के देखलियो केकरो और के साथे गाड़ी पर बैठा के घुमाबै आज छलै। तक हमर देओर कोई छोरी मोरी के केकरो तरफ उनटि कऽ नहि ताकै छै। हम खुद भाभी छी, हमही एक आधटा मजाक उजाक कऽ लै छियै, लेकिन हमर देओर आइ तक जे छै से जे भौजाइ देवरके छियै आइ तक कोइ मजाक नहि केने हेतै। समझलियै? एतेक नीक जे छै से सज्जन हमर देओर छथिन। है के 3 घंटा से कथी बतिया रहल छी का? आँय है, अहाँ जाउ ने, जाउ ने, भऽ गेलै बात। केना बाबू, बाजै छथिन? एना नहि बाजै छै लोक। गे सही बात बाजि रहल छौ का। गे हमहूँ ने बियाह शादी के तैयारी करबौ। आँय 19 के तोर मत कर, 20 के बियाह है का। बाबूजी 20 के बियाह जरूर हमर हेतै, लेकिन ओहि लड़का से नहि जे लड़का अहाँ देख के एलियै। तऽ कोन लड़का से? ओहि लड़का से हेतै जे लड़का से हम प्यार करै छियै। गे ई तू की बाजि रहल छह तू? सही ई बात। की तू बाजि रहल छह? सही बाबू हम बाजि रहल छी। मंगला से हम प्यार करै छी और ओकरे से हम शादी करबै। अगर ओकरा से अहाँ शादी नहि करबै ने तऽ हम आत्महत्या कऽ लेब, लेकिन हम दोसर लड़का के से हम शादी नहि करब। बाप रे बाप। हुनकरे भाभी छथिन। गे केहन भऽ गेला तू? तोरा कते हम मना केने रहियौ, कते समझेने रहियौ, का बुझेने रहियौ, लड़का से मिलना जुलना तू बंद कर। बाबू हैं 18 साल के बाद ना लड़का हो या लड़की ओ नाबालिग नहि रहै छै, ओ बालिग भऽ जाइ छै और अपना जिंदगी के फैसला ओ लऽ सकै छै। ओकरा कोन चीजमे खुशी छै या ना खुशी छै, ओहिसे भी ई हमर जिंदगी के सवाल छै ना, तऽ हमरा अपना पसंद के लड़का से शादी करे के छै। तो ई फैसला तू करबिही? हाँ। आय आइ तक हमरा खानदान में एहन बात नहीं भेल हन जे बड़ बुजुर्ग बात के तय कऽ दे है, ओहि बात के माने पड़े धिया पुता के। सुनथिन। आय आ दोनो सुनथिन। पसंद से बियाह करबी गे? बाबूजी। अपना पसंद से? एने सुनथिन, ई गार्जियन छथिन। की कहै छी अहाँ? एतेक तराही जे छै से नहि मान करथिन। आइ काल्हिके समय साल खराब छै, बाल बच्चा देखै छियै केनिया उल्टा पुल्टा, गार्जियन केनिया तरंगल तऽ कतहु कोइ जहर खा लै छै, कोइ फसरी लगा लै छै तऽ हाथो तर के चलि जाइ छै, पैरो तर के चलि जाइ छै। तऽ कोनो गलत नहि, नहि हमर खानदान कोनो अथी यऽ। आइ हमर देओरके देखथिन तऽ एते दिल खुश होतै, एकदम राजकुमार सनक हमर देओर छै। आ हिनकर बेटी जब अथी कऽ देलखिन तब जब हमसब खुश छियै हिनका बेटीके लऽ कऽ, जब हमर देओर कहलखिन जे हम हुनकासँ शादी करबै तऽ जब हमसब खुश छियै तऽ ई किया नहि खुश रे छथिन? तऽ अहाँके देवर लेबर ला लबरा है। एहन बाबू हमर बेटी पढ़ै लिखै छलै, ओते पढ़ै रहै, ओकरा संगे बतियाइ छलै, छेड़खानी करै छलै। एते जोरसँ नहि बाजथिन, कोइ छेड़खानी करै छै। बाबूजी ओ लबरा नहि छै, ओ आवारा अवंड नहि छै, ओ एकदम से अच्छा लड़का छै, शरीफ लड़का छै और पढ़े में भी बहुत तेज छै। आ देखथिन पता यऽ, 1000 नौकरी गो के में भी तैयारी एगो छै करै हमर छै। देव, ई समझथिन जते लड़का के देखै छथिन सबमे से छाँटल एक छै। ठीक है, तोहर जे मन कहो सएह तू कर, सएह तू कर। हाँ बाबू। हमर बात के कोनो वैल्यू रहबे नहीं। बीच में तऽ हम एकटा ओकरे बाधा साथे आबि केना खुश कऽ। रहबै। ठीक है, ई तो के जे मन छी? कर। ई के हम भेल? बीच में नहीं बाजबै, आब बीच में नहीं बाजबै। हम नहीं जाइ छी तोरा संगे पढ़े ले, चुगलखोरी तहिने गे लबरी लुचिया तहिने। हम नहीं जाने छलियै कि तू दोस्त नहीं तू दुश्मन छी हमर। अच्छा, ये इनकर नाम ये की? छी चुनमुनिया, ये अगला गोनिया आइए। मतलब तोरा कहै के की मतलब? हम लबरी छी ने? लबरी दे छी आ? लबरी तू ले छी, हमरा तोरा बाबू से के कम में। आग लगा देलही। तोरा से कम में। तोरा से कम आइए, में। आइए, बुझलिही? सुनतै। आ जाके हमरा हाथ में लगा सकैत छी। अहाँके लाज शरम नहि एको रत्ती कथी कथी भेल के? जे हमरा देवर के कहलिए एते सुंदर और मासूम लड़की के आ से अहाँ जे अपना अलछन जड़लिए हाँ। जे 12 गो छोरा मुनसा सब छै ओकरा सब छै केहन अहाँ बात पर जाइ छलै कि वएह छौरा मनसा के लऽ के जाइ छलै कॉलेज करै ला हमरा खार कऽ दै छलै चार चार घंटा ई तू बतिया बतिया छी छोरा मनसा से तऽ हम जरूर तोरा हमर माय-बाप के देवर से करै छलै तऽ एक हमरा हाथ में मोबाइलो पर देखै छलै तोरा तऽ मोबाइल देखै छलै लऽ के तो अपन से कहलही। हमरो तऽ सहिए भेलै ना। से वाली छलै मोबाइल लऽ के घुमै उएह तऽ कहलियै हमरो तऽ उसैये सहिए भेलै भेलै ना ना तोरा से पहिले हम चाहै छलियै ओकरा बुझलिही ने तू आर चाहे ये लगली दाइ आ ये तोरा से पहिले हम दाइ हमर माय बाप जबरदस्ती बियाह कऽ देलकै बुझलिही तोरा से पहिले हमर से छलै ओ। है है से सोचि रख कहै छै कि ला शरम नहि होइ छै मुँह ने कान आ बीच में दोकान तोरा बड़ मुँह एहन तऽ तोरा बड़ मुँह एहने से जे छै हमर दियोर बियाह ठीके करतै कहै छै, ए हमर दूसर छै, हमर दियोर बियाहो कऽ के लऽ तऽ हम घर टपैयो नहि देतै मुकान कोइ नहि निहार छै दोसरा के मुकान के हम तऽ घर टपैये नहि देतै देखी घर टपैये नहि देखी कहाँ कहाँ से हवा उठ रहलै हन देखी तू देखो ने झगड़ा लगाबै कहाँ दुनिया छै ओकरा पसंद करै छलै का आब तू ओकरे में तूहू लागल छै गे सुनू काल भगल दिक्कत होतो हमरा तू नहि एना कहिया से सर समाज जे छै नहि सबटा कहिया। घिना जात कहते ढोराइपुर में जे छै से ढोरबा बाबू के अंगना में की होइ छै आबि गेलियै बौआ चलू ना नहि अहाँ बात सुनू अरे की बेवफा से अहाँ जे बात करै छी बेवफा धोखेबाज नहि से बात छै। करै छी चलू जे अहाँ बौआ एने सुनू एतेक अहाँ धरफड़ नहि करू जे अहाँ चाहै छियै सएह हेतै लेकिन ई बीचमे एक हैया ई छी कोने गेलै हैया देखियौ ई जे छै एने आउ एने आउ पहिले ई जाकऽ कहलकै जे लड़की के एना छौड़ा छै अहाँ दऽ कहलक अहाँ कए गो छौड़ी के लऽ कऽ मोटरसाइकिल पर घुमबै छियै हाँ इहे हमरा कहलकै हैं जे मंगला तोरा छोड़ कऽ दोसरा लड़की के मोटरसाइकिल पर घुमा रहल छौ उ तोरा से प्यार नहीं करे छौ उ तो हजारों लड़की से प्यार करे की कहि रहल छै तब इएह हमरा दिल में चुनमुनिया नफरत छी भेल। आगे तू केहन भऽ गेलही केहन भऽ गेलही तू आँय तोरा पर कते विश्वास करै छलियौ भरोसा करै छलियौ आँय भरोसा तऽ हमर नहि तऽ ओकरो नहि होइ दितियै ताहि दुआरे सुनलियै की ई कहै छै कहलियै हँ तू हमरा से प्यार करै छली हँ लेकिन आइ तक तऽ तोरा हम कहियो ई नजर से नहीं देखलियो तू नहि देखली हम देखै छलियै ने हम मोनमे रखने छलियै ने लेकिन हमर माय के शादी दूसरा जगह कऽ देलक जबरदस्ती आ तू अपना वजह से तू अपना मतलब मन ही मन तू हमरा चाहे छली अंदरे अंदरे चाहे छली तऽ हमरा नहीं ने पता एक तरफा प्यार थोड़ी होइ छै कि दुनू तरफ आब से प्यार जतऽ होइ छै माय बाप बियाह कऽ देलक ओतऽ से घर में रहबै कि आब हम तऽ दोसर घर में छियै लेकिन नहि हमर भेलै तऽ हम ओकरा किया ते सबके जिंदगी तू खराब केली हन तू हाय, हाय, हमरो बेटी के भविष्य खराब केला हन आ एकरो भविष्य तू खराब कर रहल छी एना हाँ? नहि अच्छा बेचारी शादी शुदा है कोई नहि दूर कर हाँ? एकरा तू प्यार मत केला अरे कर आइ रहल छी तक हम एकरा बारे में कभी गलतो नहीं सोचली उल्टा सुनू, पुल्टा बातो नहीं एना सोचली जे छै ने ढोराइ बाबू एना रे रे हमरा देवर के नहीं कहियो आइ से हमहूँ सब नीच खानदान नहीं छै ऊंचा खानदान के छियै कोई आइ तक बच्चा बच्चा रे रे नहीं कहै छै एना एना रे रे नहीं कथी कहै कहै काका लेकिन कहिए नीक हाँ ने तू काका केलही। ने, दू बड़ी प्यार बड़ी- के बीच में तू दरार पैदा केलही दरार हाँ, तऽ की? नफरत तू फैलेलही हाँ, आ एकरा तऽ प्रति हम की की सोचलियै हमरा सबके प्रति की की कारण सोचलक शादी लेकिन ओकरा जरा करबी तऽ हम कहियो नहि मोन तऽ होइया कि एना फुनकाइए दतु रे लाजो हम नहि बुझना तोरा बड़ छोट छियौ बड़ छोट ये छै। कुला छली हमरा आइ दिन से नहीं फोन करे हम तोरा संगे नहीं रहबो दिन डराइ रहो तोरा तोरा कोने डराइ रहते जे तोरा कोने तू तऽ निकलबे करता लेकिन तू निकल घर से बाहर घर से निकल बाहर जो जो जहाँ मन हो तहाँ तू जो सुनू एना अहाँ जे कहै बच्चा गार्जियन के कहल में नहीं रहते ओहि घर में रहे के अधिकार ओकर नहीं है सुनू सुनू जो हम बुझब कि हमर कोई धिया अहाँ पुता एने नहीं। सुनू एना जे तोहर अहाँ बारे बेटी बता बेटी के भगबै छियै बेटा जाइ छै तऽ सात झाड़ जे छै से घुमि कऽ चलि आबै छै पगड़ी नीचा नहि जाइ छै लेकिन बेटी छनि हिनकर अगर आङनसँ निकलि जेतनि तऽ सात पीढ़ी जे छै से नीचा चलि जेतनि खानदान हमरा सिखाबै छी रामायण आ पोथी सही कहै हमरा छै। सिखा रहली है एहिके लऽ कऽ हमर देवर के देखथिन की गलत है की सही तें दुआरे तऽ कहै छियै देखे के जे देल जाके अपन बियाह कऽ के अपन रहो रहो लेकिन आइ दिन के बाद हमरा दुआरि पर तू नहि अयबे आ ना हमरा से तू रिश्ता रखबे बाबू अगर तू हमरा अपन बेटी मानै छो ना पोस पालि के बड़ा केलहो हर खुशी दलहो हर प्यार दलहो आखिरी बार तोहर बेटी कुछ मांग रहल छ तोरा से अपना खुशी के लिए हमर हाथ ओकरा हाथ में तू प्यार से थमा सही दे। कहि रहल छथिन चलि जेबऽ आजीवन के लेल हम चलि जेबऽ तोरा दुआरि से कभी लौट कर नहीं अयबऽ हमरा बस कुछो आखिरी कमी बेर यऽ बाबू। हम तऽ कहियो नहि टपऽ देबनि हम हिनका विनती करै छी बेटी ला तऽ एकदम शौख लागल प्यार से रहतै एक बार हमरा हमर हाथ तू एकरा हाथ में दऽ दो सौंप दो हम चलि जेबऽ तऽ कहाँ हम ठोकरा रहल छियौ कहाँ ठोकरा रहल छियौ जहाँ तोहर पसंद हो तू ओकरे से बियाह कऽ के रह हाँ तऽ हिनकर हमर अहाँ अपन बेटी के हाथ हमरा देवर के हाथ जब में दऽ गार्जियन देथिन। कोनो बाते नहीं रहले तऽ तोरा जे मन करो सएह तू कर जो कोनो कमी रखियौ यऽ? एकरा हाथ अपना हाथ में आ जिंदगी भर एकरा साथ रखबै कोनो तरह के दिक्कत नहीं होय के चाही ना परेशानी होय के चाही बुझलियै आगा की हेतै तकर जिम्मेवार हम नहीं छी का चलू हम नहि छी। बौआ अहाँ प्रणाम लऽ लिअ कऽ लिअ आशीर्वाद लऽ लिअ प्रणाम करू खुशी रहो लेकिन जो। सुनथिन आब आबै आबैके यऽ तऽ अहाँ अपना बेटीके भेंट करै लए आयब, लेकिन दोबारा हम वापस अपना दियादनीके नहि आबऽ देब। किया तऽ आइ जे छै से कमी नहि के नहि 5 कोसमे जानै छै जय मंगलपुर के जे छै से मंगला के ई खानदान छै, हुनकर पिताजी हर चीज में पान अब टोल में नाम अहाँके चलै लोक छै। भेल, अहाँ जेना कऽ के रखियौ अहाँ जानू। हाँ, लेकिन दोबारा जा दोबारा कहियो बिदागरी नहि माथे में नहीं आबऽ देबै। बिसरि गेलियै हम जे हमर कोनो बेटी छलै का। बाप रे बाप, कलंखनी पगड़ी खसा देलक, हमर मान मर्यादा सब जे मिट्टीमे मिला देलक। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? के देखलियै हमरा बेटीके छीछा बिछा देखलियै? हर गार्जियनके एकटा सपना होइ छै कि अपन बेटी आबि चाहे बेटाके पढ़ा लिखा कऽ एहन ऑफिसर बनायब ताकि हमर नाम रोशन हैत, आइ सीना चौड़ा कऽ कऽ समाजमे चलब। आ से देखियौ केहन कुकाला भऽ जाइ है बेटा बेटी सब जे भाय बापके पगड़ी खसा दे है, मान मर्यादाके माटि मिला दे है। आ तेने हमर बेटी केलकै। ताहि दुआरे कहै छै अपने सबके कल जोड़ि कऽ कि जे गलती हमर बेटी केलक ओहन गलती अपने सब नहि करब। माय बापके जे सपना छै ओकरा पूरा करू।